हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। आशा नहि, पूर्ण विश्वास अछि जे खूब नीकसँ व्रत चलि रहल हैत एखन अहाँ लोकनिके। आओर मैथिली गीतमाला चैनल पर मे सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी आओर उपस्थित भेलहुँ हेँ अपने लोकनिसँ साझा करै छी जे जितिया व्रतके जे पारण करब ताहिमे की खायब आओर की नहि खायब। ओ सब बात अपने लोकनिसँ साझा करै छी एहि वीडियोके माध्यमसँ। तऽ पारण जे करब, जतऽ पूजा केने हैब काल्हिखन, ओहिठाम पारण हेतै आ पूजा जहिना केने छलहुँ हेँ तहिना करब। कथा सुनब, कथा तीनूटा कथा सुनब, भगवान जितवाहनके कथा, चील सियारके कथा आओर पारणके कथा। तीनूटा कथा आइयो सुनल जेतै। कथा सुनिके पूजा करब, जहिना पूजा केने छलहुँ तहिना सब देवताके पूजा करबनि। आओर पूजा केलाके बाद आइ हुनकर विसर्जन हेतनि पारणके टाइम परमे। तऽ हुनका सबके जाहि जाहि स्थान परमे से आयल छथिन हुनका सबके ओहि स्थान पर पहुँचायल जेतनि वापस। आओर पारणमे सबसँ पहिले चरणामृत लेब। चरणामृत यानि कि तुलसी पात आओर गंगा जल, ओ लऽ के पहिले ओ चरणामृतके रूपे ओ ग्रहण करब। ओकर बाद जे मेन जितवाहनके चढ़ेने रहबनि खीरा औकरीके प्रसाद, ओ लेब। आ चील सियारके नामसँ जे खीरा औकरीके प्रसाद चढ़ेने रहबै ओकरा छत परमे जाकऽ राखि देबै, चील कौआ सब खा लेतै, चिड़ै चुनमुनी। आओर जे जितवाहनके नामसँ जे खीरा औकरीके प्रसाद चढ़ेने रहब ओ सब गोटे खायब। आ वएह खीरा औकरी पहिले मुँहमे लऽ कऽ अक्षत ओहिमे हेबाक चाही। आ औकरी तऽ ओना अन्न होइते छै, ओ लऽ कऽ पानि पीब, तकर बाद चाह पानि करब। आ भोजनमे लहसुन प्याजक प्रयोग नहि करब। एक हिसाबसँ देखियौ तऽ बहुत पैघ पाबनि ई छियै। जितवाहन भगवान सूर्यपुत्र छथिन, बहुत शक्तिशाली छथिन, जीवनदाता छथिन, तऽ हुनकर व्रत छियनि ई। ताहि दुआरेसँ माछ मांस तऽ बहुत, नॉनवेज बहुत दूरक बात भेलै, लहसुनो प्याजके प्रयोग आइ नहि करब पारणमे। भले ही नहाय खाय दिन लोक खा कऽ करै छै, ओ बात एकटा अलग छै, ओहि दुआरे जे हुनका सबके वरदान देने छलखिन हेँ जितवाहन भगवान, ताहि दुआरे, लेकिन पारणमे एहि सभक चीजके प्रयोग नहि करब। इएह छल जानकारी, अपने लोकनिसँ साझा केलहुँ। आ एक बेर सब गोटेके बहुत बहुत शुभकामना। भऽ गेलै, समय लगिचायल चल जा रहल छै, पार लग।